रोटी हल हल के पका लेली दुई चारिटा। कनिया कतऽ जाइ छा? कनि जाइ छी खेत ने जलखै लऽ कऽ, बैठे ने घर ताला मारि लै छी। तोहर कोन कामे छ? जलखै लऽ जाइते आबिते तोहर जिंदगी बीत जेतै है। जा तऽ ओतबे कामे है तऽ कथी करियै? एनी आबो ने, देखना हम कथी देखबै छियै। कथी रखले सनिया से बुझाइ हमरा लागे। सनेस नहीं है कनिया, गेल छलै फैंसी दुकान में ढोआ पठल के मर्दावा, देखो कथी सब लेले किन के। हमरा गे तऽ केस कलर करऽ वाला है। हाँ, काल कलर करबै, अइबो ने तऽ लगा दी हम केस में। हम सब कहियो लगैनो नहि छी। हे कनिया, तू सब केना लगेबा? बेसी महग में दही नहीं। ए, आ ई क्रीम लेली, देख ना हमर फेस पर सूट करतै? कते निमन है, हम सब कहियो देखनहु नहि छियै, कहिया लगा लगेबै? लगा नहीं खोलो ना। हमरा सबके तऽ दीदी एकटा 10 रुपया वाला लिपस्टिक, 15 रुपया वाला काजल आ 10 रुपया के सेनुर, वही में पूरा महीना कटि जाइ है तीने गो मेकअप में। केना नहीं करता? घर वाला प्यार करता तब ने आनन करता तते मेकअप सब। देखो तो हमरा कते कीन देने हमर घर वाला। ये आई दीदी, कते निमन लिपस्टिक, कनिका लगा लू। केना बात करी छा कन्या? ले ले, अपना सिहंता से लगबो लागे, तोरा दऽ देबो तऽ हमर घर वाला कथी कहते? दोसरे के बांटी। ई कथी है दीदी आई? काजर। इहो कनि लगा लू। हे, एहन काजल हम कहियो नहीं देखने छली। उ एते रुपया वाला रहै एते टाके। हाँ। सेहे हम लगबै छी। है, लगबो नहीं कुछ, लाबै हम अपना सब ला लेने छी। आई देख, इहो सब ले लिए, अलता, ई आईलाइनर, इहो आईलाइनर ले लिए। देख कते सामान ले लिए, अतबे सामान 1500 के। 1500? हाँ। 1500 कहाँ कहाँ, हमरा सबके 100 रुपया में निम्बू निपटि जाइ है सब चीज। हमर मर्दबा की न कने आनि दही, सेहनता लागले रहि जाइ। ई एहिमे छलै एकटा पियरका ब्लीच कहै है से करऽ वाला, से हमरो मन होइए करऽ ला, लेकिन धुना एहिमे से कनिका हम करब। तोरा केना दऽ दिअ? हमर घर वाला 2 कट्ठा खेत बेचलक हमर ऐसन फैशन के लागे, हम तोरा दऽ दिअ? 2 कट्ठा खेत बेच देलक? तऽ 2 कट्ठा कोन बड़का बात है? हमर घर वाला हमरा से प्यार करे है, उ तऽ बीघो बेच देती हमरा लागे। ये दीदी, अहीं सब खुश नसीब छी से एते सोना चानी आ एते ऐसन फैशन छमकबै छी। हमरा सबके तऽ सब चीज टलहा मलहा, चूड़ी एकटा के पेनने छी देखियौ, आँय, आ पायलो नहि है गोर में, कथी कहै छी? हाँ, टलहा केला नहीं पहनबा? तू सुन तऽ धन संपत्ति जोगबै छ ने, आ हमरा सन के ओहन सोच नहीं है। जाले जीता जिंदगी ताले मौज कऽ लै छी, कोनो मोर पर धन संपत्ति लऽ कऽ जायब। सहिए बात कहै छी अहाँ, लेकिन एगो बात कहू, हमर घरवाला ला कतऽ से ओते धन संपत्ति एलै से हमरा पर लुटेतै? जे घर है से देखै छी, आरो कथी हमरा? घरे मात्रे है? है कनिया, तू झूठ केना बजै छ हमरा लग? कोनो हम नहीं बुझै छी से। तूहू ने अपन घरे वाला जेहन कंजूस छ। लोग के रही चौरी में खेत आ तोहर तऽ गांव के साइडे में 4-5 गो कोला छ, एके गो कोला बेच देतौ ने तऽ 5 साल हमरा जेहन ऐसन फैशन करैत रहबा। एक कोला बेच देतै तऽ हम ओते साल ऐसन फैशन करबै नहि, लेकिन हमर घरवला बेचबे नहि करतै से बात है। कनिया, ओ अपना मन से बेचतै केना के? कि तू कनिका एकरा प्यार से समझेबह बुझेबह, जिद करबह तब ने बेचतै। आ तैयो नहि जे बेचतौ ने तऽ बुझ तोरा से प्यारे नहि करै छै। ये दीदी, होती जाओ अहाँ, हमहूँ जाइ छी जलखै लऽ कऽ, लेट भऽ गेल। ऐसन फैशन अहीं सबके नसीब में है, हमरा नसीब में नहीं है। हाँ हाँ कनिया, सबके अपन अपन नसीब होइ है। ला कनिया, जाइ छी। हमर घरवला कथी कहलकै, साँझमे फिल्म देखबो लऽ जेबै। जाइ छी, सवेरे के धंधा कार कऽ लेबै, खा पी कऽ कनि आरामो करबी ने, आ तब ओहि पहरा चलि जेबै फिल्म देखऽ। फिल्म देखऽ जाइ छियै? हाँ कनिया। अच्छा, नीक से जायब दीदी, आ कनि ओहिमे से बचत नहि तऽ हमरो दऽ देब। होतै, देखबऽ बचि जेतौ तब, लेकिन कहिया तऽ अपन मर्दाबा के। अहाँ कहबै जा के माय के फिल्मो देखो जाय, फिल्म देखो जाय के हमरो मन करे। आइ तकली हॉल केहन होइ है से मुँहो नहि छी देखने। हमहूँ आइ मर्दाबा के कहबै हमरो कीन दे मर्दाबा सामान सब। आ उतारा ही राज सहज एलै एक नटिनिया रे जान, रे जान एलै एक नटिनिया रे जान, रे जान बैसि रे गेलै कदमा बिरछिया रे जान, रे जान बैसि रे गेलै कदमा बिरछिया रे जान। ई खरो पतार कते है खेत में, तब जन सब कहै छलै हम तोरा खेत में नहीं होलबो रूपचन, अपने से करबे। आ झिहिर झिहिर बहा लाई सीतला बसतिया रे जान, अरे जान, अरे तेरी क्या, अरे बा, एते बड़का बड़का खर है, स्वाति सब हैरान होइ छलै। उफ। आरो भाई बेरो कतऽ से कतऽ चलि गेलै, लेकिन मौगी हमरा नजर नहीं अभी अखनी तक ली खेत में। चन्हरे है नहीं है, बुझै छी 12 बजे ते आइयो 12 बजे ते। सब दिन चल खाइ बनो आ खेत ला फुगो आ कोके दही मर्दबा के खाइ ला, अतबे में हमर जिंदगी जेती। अतबे में जाइ छी। आइ जे हमर बात कहू नहीं कल के मर्दबा छोड़ देबे भानसा भात, हमहूँ चलैत रहबे नहिरा। हमरो मन आना मौगी छी, हमहूँ कनि ऐसन फैसन करती, नीक नीक साड़ी पहनती। ई साड़ी आ 3 दिन से पहनने छी, राखियो में इहे साड़ी पहन के बान्हली पुराने दुराने। जाइ छी, मर्दा के छोड़बे नहीं आए हम, इहे पानि सीधे मुँह में झोंकि देबी। अरे कहाँ गेलै किया भेलै सुनारी पुतहुआ रे जान। अरे राख देली खाना लू। अरे कहाँ गेलै किया भेलै सुनारी पुतहुआ रे जान, रे जान पैरी रे गेलै नटिन के नजरिया रे जान, रे जान पैरी रे। कैला वो त टटिया छी बिना मतलब के बेसुरा आवाज लोग के भूख नहीं लागल है? लू ना रोटी खा लू, पानी हाथ धो। कथी भेल? कुछो कुछो ना, चाटू ना, खा ना वा। एना केला बजै छी? काम केने छी हम, पीत लहरे हमरा, अहीं के उल्टे हमरा पर बजाई। जब काम कर तकरा के पीत लहरे है, बेसी बात नहीं, चुपचाप खाओ सका दली हम है। तऽ पानिओ तऽ कम से कम धरा दिया, हाथ पर हाथ धोइ छी। केला अपना हाथ में कथी भऽ गेल है? ढारो अपना से धो। आइए। सब चीज मुँह गिया कऽ के देती, सब चीज मुँह गिया। हे हे, कथी भेलो तोरा? कैला ना पीत लहरो? कथी भेलो? कुछो भेलो हुआ? कोई कतौ कहि देलकौ हुआ? हमरा कोई ने कुछो कहल के, बुझली कि नहीं? हमरा 10,000 रुपया दू। 10,000? गलत दाती लोग गई है। कथी करबी 10,000 रुपया? करबे नहीं कुछ, दू ना यहाँ खाली हमरा। तो कथी करबे 10,000 रुपया कहबे तब ना हम तोरा दियौ। अपन ई सुंदरता फेस पर। हाँ। आ यारो ग्लो लेबी, ग्लो इंग्लिश से बुझे छी से करबी, यारो चमकेबी फेस के, चूड़ी लाठी सब लेबै, सोना चांदी बनेबै ढवाला। मुंह गोल करबी? ग्लो चमकेबे कनी, यारो उजर है कनका, यारो सुंदर बनबै से कहली। अच्छा, मेकअप के सामान किनबी? हाँ, मेकअप के सामान किनबी। 10,000 के? हाँ। गे गे पगला गेल ग, हमरा खेत में उरिया खाए देला 10,000 10 गो रुपयो नहीं है, हैं? आ तोरा मुंह में पोतेला हम 10,000 रुपया दी? ठीक है, खेते लके जीवन कटत अहाँ के कि नहीं? रौ बा, ई खेती से जीवन नहीं चलते हमर गाय गे। इहे जे उपजे है त घर में कोठी में धरने रहे छे, मारे छे राख फोड़ के जे खाए छे कत से हैं। ई तो चावल दाल खा सकत दिन कट जाय है हैं? लोग क्या ऐसन फैसन एंडिंग पेंटिंग नहीं चाहिए हैं? तोरा दिखा गमछा पहन के चलाते लोग के मतलब तोरा धोआ नहीं है, कते निक लगे छे, बड़ सुंदर लगे छे। एहने पता हम लोग के हम भरि गांव डंका पिटने छी, हमरा बोसन के करबो? नहीं, हम तोर बहु छी बुझे छु, लेकिन आहू से सुंदर बना के हमरा 10,000 दे मर्दबा त दे, हम कुछ नहीं बुझे छी। हम कह देलु तोरा, हम 10,000 की 10 गो रुपयो नहीं देबो, हमरा रुपये नहीं है। रुपया नहीं? नहीं। ये तो बड़का कोला है। हाँ। बेच दियो, आ के कते रुपया होती? हमरा में से 10,000 दे दे। अरे भाई, हम खेत बेच दिए तोरा वो स्नो पाउडर करे के लागी। हाँ, दुनिया में बहुत कोई खेत बेचे है, जमीन बेचे है, अपना बहू के एंडिंग पेंटिंग करो। गे गे, हमारा बाबा दादा के संपत्ति है। त की भागे? की भ गेलै? हाँ, की भ गेलै से कहतू। मारबो ई और ऐसा भगेबो तोरा हम ऐसा, बुझले? क्या है नहीं किंदू, हम सब बात बुझे छु मतबा, प्यारे नहीं करे छ हमरा से ना त कत से तू हमरा कथि किन देबे, कत से हमरा लागी खेत बेचबे? जकर मर्दबा प्यार करे है ना, देखियो वहाँ बेचे है कि जमीन बीघा के बीघा के सब बेचे है। प्यार तोरा करे छी हम, देश विदेश नहीं जाइ छी खटा, आइ अपने खेत जोते छी, कोरि के खाइ छी आ तोरे लग रहै छी। ठीक है, को तू मतलब हम जाइ छी, भूखे प्यासे रहबे नहीं कहबे पीबे। ए, त जो ना केकरा सुनबै छी? कहीं एना केला बजै मौगी? हमरा टोला के जे मौगी सब है, नया नया 2-4 गो मौगी एलै के बियाह कऽ कऽ, तते ओकरा के मन बहसल है। कहता ई खेत बेच कऽ हम ओकरा हम स्नो पाउडर किनियै। हमरा बुझाय मूर्खे होते जे खेत बेच के अपना बहू के स्नो पाउडर कीन देत। हमर बहू ओहने चमकैया, हमरा कोन जरूरी है चमकाबऽ के। लू दीदी निके है पंखा बुझलियै? हाँ। खाली है ई ई दोसर लगवा लेब। लू आहे कनिया, तू ई पंखा बेची केला छ? ये दीदी कथी कहू, हमरा नैहरा जाइके है बुझलियै? आ हमरा ला नहीं एक रुपैया आ नहीं हमरा मर्दवा ला एक रुपैया, तो हमरा तो जाइके है। ई अपन बेच दै छियै आ जेहे ढौआ होतै उहे लऽ कऽ हम अपन नैहरा चलि जायब बुझलियै? बुझि गेली। आ लेकिन नैहरा केला जाइ छ कनिया? नैहरा जाइ छी ओहने कोनो कारणे हेतै पर जाइ छी। मर्दवा के कुछो कहलियै य नहीं मानलकै य तऽ अपन ई सामान बेच दै छी आ चलि जाइ छी हम। आ ओहनो हमर मर्दवा हमरा बात के ओतबो वैल्यू नहीं करी तऽ चलि जाइ छी। आ 10 दिन जे अपने हाथ गोर झरका के कऽ के खैतै तऽ अकल ठेका नहीं अयतै बुझलियै दीदी? तऽ हम ई पंखा अहाँके 2500 नहीं 2000 में हम बेचै छी। 2000 दऽ दो आ पंखा लऽ। 2000? आय है मूर्ख छ, 2000 में निमन पंखा भेटी न आया तो हम एहन पंखा किनब वो 2000 में। तऽ 1500? 1500 में नहीं किनब, 500 में देबो तऽ कह। माय के 500 रुपया बहुत कम भऽ जाइ दीदी ये। आ ओना हमरा भरल नहीं पुगत 500 रुपया। तऽ नहीं पुगत तऽ कोनो दोसरो सामान बेचला। आ 500 से बेसी हम कथी देबो एहन पंखा के टूटल फूटल के? 900 रुपया दऽ दियौ, नहीं अहीं के नहीं हमरा। 900 नहीं 600 देबो। अच्छा हो ओनो 550 हमर भाड़ा लगी है आ 50 रुपया के पानी चल जेबी। आ लाउ 600 हमरा दऽ दो आ ई पंखा यहाँ लऽ चल। तऽ ला ने कनिया, ताले हम पंखा लऽ के जाइ छी आ तू नैहरे जेबहो ने तऽ हमरे घर देने जेबहो तऽ दूरा पर तऽ लऽ लिहा पैसा। हाँ पैसा ओरिया के लेकिन धैने रहब, हमरा फेर रुकाबे नहीं एते रौदा में। नहीं रुकेबो, अइहा तऽ लऽ लिहा। हाँ लऽ जाओ पंखा लऽ जाओ। लऽ जाइ छियै तऽ हम। हाँ लऽ जाओ, हम बेच लिअ, हम लऽ जाओ। भरने आब चलि जाइ छियै जे घड़ी ने से घड़ी जाइ छी कपड़ा सब पैक कर पैसा लेबै दीदी से सीधे मुनि सोनी चलि जेबै। मर्दवा के तब अकल ठेकाना एती पंखा खोजतै भेटबे नहीं करतै। वही घर खुलले है कतऽ गेलै मौगी? लवली ये कतऽ छी? बुझाइए पिता गेलै ताहि दुआरे नहि बजी मनाबऽ पड़तै। लवली लवली रे ऊपर ई कतऽ चलि गेलै मौगी? बुझाइए पिता के चलि नहि गेलै कथी? हे रुचन बा। हाँ। किलो पंखा आइया न 600 रुपया हम। कथी? पैसा आनु ना हमर 600 रुपया। बिगड़ल पंखा दे देलक अहाँके, कौ ठकि लेलक हमरा। सुमंती ई हमर पंखा है। सुमंती हम कहाँ कहै छी हमर पंखा, अहीं के पंखा है, लेकिन हम कीन के लऽ गेल छली। हाँ? कीन के लगली अहाँ? है के अते के लग चका छी अहाँके बहू बेचलक 600 में, लाउ हमर 600 रुपया हम जायब घरे। हमर बहू बेचलक 600 में? कथी भेल छलै हमरा बहू के? बीमारी भऽ गेल छलै कोनो? बीमारी कथी के होत, गेल नहिरा। रौ बहिन नहिरा जाय लागी पंखा बेच देलकै या? हाँ बेच देलक, आ धरफड़ी में हमरा बिगड़ल पंखा दऽ देलक। हे रौ बहिन। लाउ लाउ 600 रुपया लाउ हमर, हम जायब लेट भऽ गेल हमरा। आ कोन 600 रुपया? हमर 600 रुपया। कोन 600 रुपया? अहाँके 600 रुपया हम जानै छी। 600 रुपया अहाँ जकरा देने छी तकरा से लूप 600 रुपया। कैला लवली अहाँके बहू नहि हवे से? हमर बहू है, हमर बहू है तऽ हमरा से पूछ के किनली अहाँ? आँय? तऽ अहाँ घर छेबे नहि छल तऽ केना के पूछती अहाँ से? तऽ नहि छलियै तऽ नहि जानै छी हम, जकरा से जानै छी तकरा से लबू पैसा। के दिया तऽ लऽ है हटो। ये तो पंखा दो ना तो हम कैला? हम जाके बेच लेबै अपन 400 दे दे कम से कम। 1 रुपया नहीं देब, निकलो ऐसा घर नासी सब कहीं के निकलो। अहाँके बहू कहिया आयत? हमर पैसा पठा दो हमरा घरे। पैसा केहन आदमी हमरा टोल के, तऽ हमरा तऽ समझ पागल भऽ जायब हम बुझाइए। हम अपना टोल के मौगी सबके हरकत देख कऽ। आ एकटा ई मोटकी तऽ नमूने हमरा टोला के देखी तऽ हमर मौगी जे नहिरा गेलै पिता के तऽ ओकरा रोकके चाही, उल्टे ई पंखा कीन लेलकै गा आ पैसा दऽ देलकै, बोलू जाओ। आ ई अलग पैसा हमरा सब फिरता मांग, मन तऽ करै छै जुतिया दै छी सब बहसा देने। कथी करू, देह चुलचुलाइए, कनी देर आराम करै छी। कोन जरूरी छलै एकरा जाइके? हम केकरा लागी एते मेहनत करै छी, दिन राति करै छी काम करिते करिते। जो जते तोरा मन भरतौ तते तू रहिया। हाल हाल के तरुआ कऽ दै छियै, परोड़ के भरुआ कऽ देबै, हमर भाई के बड्ड पसंद है। मसल्लो पीसऽ पड़तै भरुआ करे के लागी। जाइ छै हाल हाल के मसाला पीस ले, डाले दालि भऽ जेतै। यै लवली बुआ, खुश रहो खुश रहो। जा बिना कहने चलि एलियै। कैला अपना भाई बाप के घरे हम नहीं आबि सकै छी बिना कहले से? नहि नहि नहि, हमर कहैके मतलब ओ नहि छलैया। आ कहली कि से आन बेर कहि दै छलियै अबै छलियै, तऽ एहि बेर नहि कहलियै। हाँ, नहीं कहलियै, अपना मन से चलि एली। हमरो घर ही, अहीं के घर खाली नहीं है, बुझलियै? ये बुआ, तऽ हम कहाँ कहै छी अहाँके घर नहि यऽ? कथी भेल, पितायल बुझाइ छियै? हम पिताल छी नहि छी, पानी लाओ गे, जाओ हटू, पानी पियब हम। ये बौआ, जाउ ने कल पर पानी पी लेब, हम कनी तरुआ चिरलियै, तरे लए जाइ छी। ए, अते रौदा में हम चलि के आयल छियै तऽ कल पर जाके पानिओ हम अपने पी लू, आ तरुआ केकरा लए छनकाबऽ जाइ छियै? बुझने छली से लभली अबै है? नहि, लवली अबै से तऽ नहि बुझने छलियै, लेकिन ई बुझना छै जे हमर भाय अबै। ए, अपना भाय लागी रंग बिरंग के 56 प्रकार के तरुआ बनबै छियै आय, आ ले ननद के पानि लाबि के नहि दे सकै छियै? कहिले एते बजना छै बोल। जाइ छी अपना पी लिअ, बेसी बाजू। जेना बुझाइ है एना बझै झै झगड़ा कऽ के आयल है मेहमान संगे। अब से तऽ उहे झनतै, झगड़ा करि के आयल है कि कथी। जाइ छियै हेलल और तरुआ चिर देल, नहि तऽ कहत हमरो लागी नहि बने। पुरबा बहैया मच्छर कटैया, पुरबा बहैया बहैया मच्छर कटैया, रतियो क नींद न होइया, कनिया याद अबैया हो, कनिया मन परैया। देखै छी, हमरा अपने घर आइ सुनसान लगैया, जेना बुझाइया भूत के बंगला। अकेले सार घर में डरो लगैया, केना बोगी छोड़ के चलि गेल। एको बेर सोचलक जे मगवा केना खेतै, केना सुततै अकेला? केकरा कहू अपना मन के बात? मौगी के मुंह नहीं देखे छी तो मन हरू भऽ जाइए। लेकिन नहीं, कोनो बात, अपना मन से गेले ने मौगी, अपने मन से एतै, हम नहीं लाबू छी। जहिया आबो। अपूर्वा बहैया मच्छर कटैया। रुपचन बौआ। ए भौजी छियै? हाँ बौआ, कहले कथे चलू ने खा लेब। कथी कहलियै? खा लेब। नहीं खे भौजी, खाना बना लेलियै। अपने से खाना बनेलियै? आइए कथी बनेलियै चटपट में? खिचड़ी। कथी बनेबै अकेला पेट भौजी? दालि तरकारी प्याज मिर्चा सब चीज वही में धऽ देलियै। ये बौआ, खिचड़ी से कहूँ पेट भरत? चलू ने, दालि भात तरकारी केने छी आ दूगो तरुआ उल्टा देने छी, खा लेब। अहाँ हमरा दू कर खियाब आ हमर मुगी आयत एतऽ तऽ हमरा मुगी के अहाँ ओलहन देब कि घरवाला के हम खुआ देलियो? आइए रूपचंद बौआ, अहाँ कभी तो लोग होबे कि अहाँके घरवाली फेर घूम के आयत? एहन बात नहीं बाजू। हमर घरवाली घुरि के नहि आयत तऽ कथी? हमर घरवाली जे करेंट लागे जेतै, हमरा घरवाली बुझे ओते सटि जेतै? सटि जेतै से तऽ नहि, लेकिन ओकर रुआब देखलियै ने तऽ हमरा नहि लागल कि एहि नगर में घूम के फेर आयत ओ अहाँ लग। ए, अहाँ नहि रुसै छियै? अपना घरवाला ने नहि रुसै छियै? हाँ हाँ, चारि चारि दिन अहाँ रुसले रहि जाइ छी। ये बौआ, हम रुसबो करै छी तऽ नहिरा तऽ नहि जाइ छी भाइ, कनि अहाँ बौजे हन। जा जाओ, हम बड़ नीक बनेलियै। हे ये बौआ, एगो बात कहू अहाँके, बुरा नहि मानब तब कहब। कथी कहू ने, अहाँ तऽ एहि टोलके दाइ छी, कहू ने अहाँ हमरा कथी कहब। कहले कथी, ओना तऽ अहाँके घरवाली आयत नहि, ओकरा से आस नहि करब तैयो ठीके रहत, आ नहि अहाँके विचार होबत तऽ हमर एगो बहिन है, बियाहके बात कहू। कथी कहलियै, अहाँके बहिन है? हाँ ये बौआ, है हमर बहिन, कुमारे है। ना दुइये कोई के बात है जा, बुझलियै? कहू। हमरा मन है मुगी के छोड़ दी, बुझलियै? अहाँके बहिन बहुत सुंदर है। हाँ ये, हमरा से एते सुंदरे सुंदर है। छी, एते देहगर छी, तऽ अहूँके बहिन हाथ हमरा से कनि देहगर है उ। तऽ बियाह करते हमरा से? हाँ ये बौआ, हम तऽ कखन से सोचै छली कि अहाँके मन कखन पाबी, अहाँके ई बात झट दबर कहि दी। हाँ, हमर मौगी के बड़ शान पटी छै, बनि गेल है। हमरा तऽ टेरबे नहि करैया। हाँ ये बौआ, ओ अहाँके कहियो नहि टेरत। जेहन अहाँ मेहनतिया छी ने तेहन अहाँके बहु रहैत तऽ राज लगा देत, आ हमर बहिन आयत ने तऽ राज लगा देत उ। अच्छा ठीक है, बियाह तियाह के फाइनल करू। करू बौआ। हाँ, आ ओना तऽ ओ आब आबो वाला नहि है, बुझै छी बुझी। ये बौआ, कहूँ ओकरा आबऽ के मोनो जे बनि जेतै ने तऽ नहि आनब ओकरा, हमरे बहिन से कऽ लेब। अच्छा, तखनी से एकरा हम दुलार प्यार करै छी तऽ हमरे बहिनसँ। अहाँके बहिनके हम नहि देखने छियै? अहाँ तऽ कनि कम वजन छी, अहाँके बहिन अहाँसँ दू गुना है। तऽ अहाँ कहली हम ए, हाथी चले तेना चलैत रहे अहाँके बहिन, खाली अहाँके बहिन के सूर नहीं। जाओ एतऽ से। जा। हमरा बुझाय हमरा मौगी के अहीं भड़का देने छै। नहीं नहीं, हम नहीं भड़कन छी, मोन काम करै छी अहाँ। नहीं नहीं, अखन तऽ हमरे अहाँ कहै छी हमरा बहिन जेना सेट जाओ। हैं, हमर बहू के कथी फेंक दी हम? नैहरा गेल तू एबे करती, हमरा से बड़ प्रेम करे ही। ये बौआ, हम अहाँके भड़कबे नहीं छली, अहाँके एहन हालत देख के माया लागि गेल, ताहि दुआरे कहै छी, बहिन के करा दै छी। ई माया खिनते जे हम कहि देती अपना बहू के छोड़ि दै छी, अहाँ बहिन के हम जाके बियाह कऽ लै छी, तऽ कहै छी, चल चल चल। तऽ हम करवा देती। अरे, तऽ नहि करबी तऽ आ भगली कि नहि भगली? जाइ छी। मौगी छी ताहि दुआरे हाथ नहि उठबै छी, नहि तऽ हम लात तोड़ि देती। सर हमरा बुझाइया हमरा मौगी के इहे मौगी चढ़ा बढ़ा देने है। ठीके है, जकरा चढ़ल पर कूदो। हम लाबऽ जायवला नहि छी, खिचड़िए खेबै दिन राति सार के, हम घरेमे रहबै तैयो खेतिए करबै, लेकिन मौगी के हम लाबऽ नहि जेबै, अपना मनसँ जहिया आबै ओ। सब हमरे सखी होइ छै, कनिटा चलि के आयल छै। हमरा भौजियो के बुझाय ओकरा माथा पर एकटा बोझ बैठल, टीवी चला के बैठ रहलियै आराम से। ओहि घर में कथी खैती नहीं खैती कुछ ठिकाना नहीं। ए आ कैला ओना मुँह पिचकबै छी हमरा नहीं? कैला हम अपन बीच कब छी तऽ? अब कनिका प्यारे से ताकि देब तऽ घटि जाए। हे जमन से हमरा ला नहीं बाजू, बुझलियै? हम केला तक वहां पर से जा, अभी कुछो बजबो नहीं कैलियै। आइए आ दीदी कहाँ दुन कहै छल कि घर वाला से रुसि के आयल है, तऽ हमरे जोरे चल। अब बेसी जब बजली कि ना तो अत्ते बड़का बड़का झोटा हा जमे नोच लेब। हम अपन रुस के आयल छी आ कुछो कऽ के आयल छी, हमर घर वाला, हम कुछो करू, अहाँ के हम के चलि जाउ। नहीं तऽ हम कहली बोरिंग होइत होब ताहि दुआरे। हम नहि छी बोरिंग तो। कथी भेलै बौआ? अपना भाई के नहीं समझाबै छियै, बियाह दान कऽ देबै से नहीं होत कुमार ठल्ला के। कथी भेल रे? कैले कुछो कुछो बजि दै छै? गे कनि मजाक कैलियै, आब तोहर ननैद हो तऽ मजाको नहि करियौ। हमरा जरे मजाक तजाक नहीं करू, बुझली कि नहीं? हम अपना मर्दबा जरे मात्रे मजाक करै छी। आइए बौआ, जब मर्दबे जरा अहाँ मजाक करै छियै खाली, तऽ मर्दबे लए कैले नहि रहलियै? कैले झगड़ा झाँटी कऽ के चलि एलियै? हाँ, इहे मुहूर्त के इंतजार में छले हमर भौजाई, कखनी लवली कुछ बजतै आ हम ओहि पर बाजि दू। नहीं नहीं, हम ई कहै लए चाहली, कते दिन छै झगड़ा रखने रहबै? आँय, झगड़ा करने में कोनो फायदा नहीं है। हम फायदा खोजै छियै या नफा खोजै छियै? आँय, कोनो बात है तब हम तऽ भाई के आयल छी, बिना मतलब के नहीं आयल छी। भाई के समझा लू पहिले। कथी बात है? आँय, कथी बात नहीं है? हब पसंद तऽ चुप कहि ने ना। कि दोसर से करा देब। कैले मोतार बाप छी हमर, ठीक है ने छी हमर। अर्जुन मा, चुप ना तू। नहीं करू। उठो ऐसे, जाओ ऐसे। बहिन बहिनी है बियाह करने दे। लेखा गरित रहै छी हम एनी टाइम। गरम नहीं, छोटो सा करी। जो जो तू आराम कर दे। आइए बौआ, कहलियै झै झगड़ा करि के आयल छियै, एते दिन रहि गेलियै। तऽ मेहमान कथी सोचैत हेतै, कहिया जेबै? ओकर दिमाग के बात अहीं सोची ना लू, कथी सोचे है। ये बढ़िया अमित छी अहाँ कि नहीं? तऽ कहि दू हमरा ओ कथी सोचे है। हम चलि जाइ छी एहि से, अहाँके भारी लागि गेल छी कि नहीं? ये बौआ, भारी लागे के बात नहीं है, भारी हमरा कैले लागब? हाँ, भारी लागि गेल छी तब ने अयली। तऽ दिना तरुआ छनकबैत रही भाई ला, ओहिमे से दूगो खिया देली, आ ओहि दिन के बाद साग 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 रोपि लेने छै, उएह खिबै छी। हम गाय माल छी कि भैंसी छी से से हमरा हरियर खिबै छी खाली? हे बौआ हे, अहाँ भैंसी छियै कि गाय छियै से हम नहि जानै छियै। नीक निकुत खाय खाबऽ कि नहि तऽ अपने साँइ लए थजाय, हमरा लए नहि। हमरा जे जुड़तै से देब ने खाय लए। ठीक है। हँ, नहि बजल। कहाँ नहीं जुड़े है एकरा तीमन तरकारी, कहाँ नहीं जुड़े है मांस भात, एकरा नहीं जुड़े है। अपन भाई कहते तऽ माछ सीधा छानि देतै। नहीं नहीं, हमरा की कहै छै जुड़े है तऽ लुटेना फिरबै झारखंड। 10 दिन कोई आबि कऽ रहतै तऽ तकरा पछाड़ी हम कथी नहि करबै? हम अपनो भाई के तऽ साग भात खियाबै छियै ने। कोई हम आब कोई भऽ गेलियै? कोई नहीं, तू बेटी के बियाह भऽ जाइ है ने तऽ कोइये भऽ जाइ। ये भौजी, ओते नहीं बाजू। हमरा दुनू साहेब में झगड़ा भेलै ने तब यहाँ घर चलि आयल छी कूदि कऽ, नहि तऽ हम नहि अयती यहाँ घर। हाँ, तऽ हमहूँ तऽ ही दुआरे पिताइ छी यहाँ पर, की ओना थोड़ी पिताइ छी? साँझ से झगड़ा करके आयल छी तऽ कहाँ कहाँ झारखंडे अहाँके भैया जरा हमरा झगड़ा होय तऽ हम भागि जाइ छी, रिस फूल के नैहरा चलि जाइ छी। तऽ भैया आँय? का नहीं नहीं हमर घर बार से केना नहि है? भैया से निमने हम बिसरि गेलियै? कुमार छलियै, कते मारि मारा हमरा, देखिए कि नहि आँखि के सोझामे। घरवाला कै दिन मारे यहाँ के? यो गाय हब गाय। कमाई है तो ओकरा कोई चीज कोनो चीज किन दे त केला नहीं किन दे झारखंडे जतेक औकात नहीं रहते सब किन ना फिर देऊ। या बाप रे बा, एगो 400 के फाउंडेशन ओकरा किने के औकात नहीं है ना, 500 के लिपस्टिक किने के औकात नहीं है, साड़ी निमन किने के औकात नहीं, कथी के औकात है ओकरा? आइए बुआ, हम एकटा बात नहीं बुझा सकलिए, ई फाउंडेशन लिपस्टिक 10,000 वाला साड़ी ककरा पहन के देखेबै, ककरा लगा के देखेबै? साई कहैया जे बोलू तू हमरा पसंद नहीं छियै। ओ नहीं कहै है, हमरा अपने पहला के मन करिए, कहियौ। हमरा टोला के मौगी सब कते निमन साड़ी सब पहनी, कते मेकअप सब किनी आइ, आ हम यहाँ ने छिबो को बता ललटा जी। हाँ हाँ, तू मौगी सब ना दोसर साई के देखबे खाती ओते करे है, अहूँ के दोसर के देखबे या ओहन बातो नहीं बाजि सकै छी, बेसी औकात से फाजिल नहीं बाजि। कथी हमरा दोसर के देखबे ला कथी करती आइ? दोसरे के देखबे ला ओना करैत रहे है मौगी सब। झारखंडे मेहमान कथी खराब कहिया अहाँ के आइ कि मेहमान अहाँ के प्यार नहीं करैया? हाँ तो प्यार तो करे है, प्यार हमरा से कहियो नहीं कम कैलक, सब दिन कही मौगी तू बड़ चिकन छे हमरा लागी, लेकिन हमरा सामान उमान कुछो नहीं किन दिया त हमरा मन चढ़। हाँ त अहिने 10-10 दिन रहू नहिरा में आबि के झै झगड़ा कर के, ओही नहीं तो 10 दिन बीत जतै, रसर से मर्दबा के मन बदलैत रहतै, दोसर मौगी प्रति पिघल जतै, बियाह शादी कऽ लेतै तब प्यार करत अहाँ के। हमर घर वाला के दोसर बियाह करती है, ओहन बात अहाँ नहीं बाजू, ओनो आके बात लागि जाइ सबके। ओही नहीं तो हमर बात लागि जाइए ना तो सहिए में लगे आ सहिए हम बजै छी। देखियौ अपन घर बैसबै के यऽ ना तो चुपचाप जाओ आ जतने हबे ना ततने में गुजारा करू, नून रोटी खा के लोग घर में गुजारा कर ले है, आ सहिए नहीं रहते तो 2 लाख वाला साड़ी पहनबे तो ओकर कोन मोल? हाँ तो जाइ छी कि नहीं आब, आब नहीं आब अहाँ घरे कहियो झगड़ा। हाँ तो हम निके खाती कहै छी बौआ अहाँ के, देखियौ दोसर छोरी मौगी कथी करे है तै पर नहीं जाओ, उ सब ओहिने है, दोसर बियाह करतै तहु दोसर बियाह करबै, दोसर के घर में दोसर लोग बिगड़ जाए है तो ओकरे कहला करबै? कोनो भी हाल में नहीं, हमर मर्दबा हमरा बड़ प्यारा है, हमरा नहीं चाहिए ओते शौक फैसिलिटी एसिलिटी। नहीं, जते उ कमाए है तते लाइब के दैया कि नहीं दैया? हे मर्दबा घामे पसीना तरतरायल रही, हमरे लागी ओते मेहनत करी, आ हम उ मोटकी आबि के कान भरि देलक है तऽ हमहूँ ऐसन फैशन लागी मरै छियै, तब चलि एलियै मर्दबा से झगड़ा कऽ के, नहीं तहन हम कहियै ने अपना मर्दबा से झगड़ा कयने छलियै। जहिने मोह झगड़ा कर के एली कि नहीं तहिने अपने जाओ, ओहो नहीं आए तो ओकरो दुख लगल है। फोन करियौ ना अइते लिअ लागी, फोन करिए? हाँ कहियो ना सर, गलती महसूस कऽ लेलखिन, अकेले मर्दबा 10 दिन से कऽ के खाइत होती। ओना हमरो बपी देते कहते भौजी अहाँ 10 दिन राखि लेलियै तब आइ हमरा फोन करै छी। हेलो मेहमान, हाँ हाँ खुश रहू खुश रहू, आ कहली कि से बौआके लऽ जाउ ने। हाँ हाँ ओ बात बुझि गेलै, नहीं झै झगड़ा करत आब। आब कहियो नहीं आब नहीं कुछ किन लागी धोआ मंगतै। आ कथी कहैया जे बोलू ओकर शौक सेहनता जे छलै ना ओहिके लागि अहाँके ढौआ नहीं मांगे, तऽ अहाँ जे देबै ना ओतने मुँह खुश रहत। 10 रुपया वाला लिपस्टिक में खुश छी हम। हाँ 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 अभी है पूछै छी, अबै छियै ई भौजी हमरा काल्हि पढ़ी अहीं कहियो। मेहमान ओते कैले पिताइ छियै, नहीं एबै लै ला पिता गेली फेरो। बौआ हमरा बुझाइया अहींके मनबऽ पड़त, नहीं नहीं पिता ओते मेहमान लिअ, मेहमान राखै छी। कथी कहै कहै बड बजै है। देख देखियो देखियो, अच्छा ठीक है अहाँ कुटुम्ब मानि लेली ना तऽ हमर एकेटा बात सुनि लिअ। देखियो हम बियाह करै ला नहीं मना करब बुझलियै, लेकिन हाँ लेकिन उ कनिया जे हमर बनत आ उ कहत हमरा 10,000 वाला साड़ी चाही, 500 वाला 600 वाला हमरा लिपस्टिक चाही, उ झूठे मूठे के पाउडर चाही, तब हमरा बुते नहीं। हाँ नहीं नहीं के हे हे हट ना बात करै छी रुक ना। चिल्लाउ ना। हेलो हमर घर वाला बियाह तियाह नहीं करतै। है। ओकर बाउ स्वयं ला भेलै हबे करै त कैला बियाह करतियै? क्या छी कुटुम्ब त करबा वाला मुड़ पकड़ के मचोड़ देब, राखू फोन, नहीं करते बियाह शादी, केना बियाह करऽ ला जाइ छियै? कथी करू हम? हाँ अपने से हाथ झरका के खाओ, करू नहीं हम बियाह, जो ना तोरा जत जाय के तत। ये अहाँ के बियाह नहीं करऽ पड़त, हम अपने हाथ गोर झरका के अहाँ के बना के खियाब। हाँ तो तू हमरा तो खिया देबे, लेकिन तू 10,000 वाला साड़ी जे डिमांड करै छे, झुमका जे 50,000 वाला डिमांड करै छे, कतऽ से देबो हम? हे 10 रुपया वाला लिपस्टिक लगाएब, हमरा नहीं चाही 100 रुपया वाला लिपस्टिक। नून रोटी खाएंगे जिंदगी संगे बिताएंगे, गीत सुनने छियै? हाँ ठीक है। हाँ। तो एगो बात सुन, आँय? कही 10 रुपया वाला लिपस्टिक लगाएंगे और मर्दावा को परेशान नहीं करेंगे। 10 रुपया वाला लिपस्टिक लगाएंगे, मर्दबा को ना परेशान करेंगे। ठीक है। ठीक है। हाँ, किसानी करता है मर्दावा तो किसानी करने देना। हाँ। आ एकटा और। आय। कहिए, ई 5,000 वाला साड़ी नहीं पहनेंगे, 500 वाला में काम चला लेंगे। 5,000 वाला साड़ी नहीं पहनेंगे, 500 में काम चला लेंगे। ठीक है। ठीक है। हाँ। चलू घर में। आ आ एगो और। कथी? मर्दावा से कहियो झगड़ा नहीं करेंगे आ नैहर अपना न कहियो हम जाएंगे। मर्दावा से कहियो ना झगड़ा करेंगे आ नैहर कहियो ना हम जाएंगे। हाँ, ठीक है। ठीक है, चलू। एगो बात कहू? आँय? देखियो तऽ कते नीक लगैया। अहाँ जेने छली तऽ कोयली कू कू करै छली, ओकरा बजेबो करै छली तऽ खाली कहै छली कू कू। हमर घर वाला 10 दिन में सुखा गेल है हमरा हाथ के खैल बिगड़। समाचार बाजू दियौ, 15 दिन पहिते तऽ। नहीं नहीं, आइ हम मांस भात बना दै छी। चल चल, हम मांस हम बना दै छी, भरि पेट खा।